झुमका के साफ करालू, पायल के साफ करालू, झुमका के साफ करालू, पायल के साफ करालू, नथिया के साफ करालू, झुमका के साफ करालू, साफ को देबे हन पायल हो साफ को देबे हन पायल, किसे भोजत घायल। झुमका के साफ करालू, नथिया के साफ करालू, पायल के साफ करालू, झुमका के साफ करालू। आए पुराना से पुराना, आए पुराना से पुराना सिकरी है, सोना के हैं, गिलट के हैं, सबको साफ कर देता हूँ। चाहे उसमें तुतिया क्यों नहीं लगा हो, बीज क्यों नहीं धरा हो, जो भी लगा रहेगा सबको हम साफ कर देंगे। अरे हीरा जगह चमका देंगे। आइया, अरे पायल साफ करा लिया, नथिया साफ करा लिया, अरे टीका साफ करा लिया, जे साफ करावे के ये जल्दी से लिया। आओ आओ, अहाँ गाँव में आबि गेलिए। अरे साफ करे वाला, अरे जे साफ करवा के ये साफ करा लिया। अरे एकदम जन्ना दुकान से यहाँ निकाल के आने चाहिए, वो नैते चमका दे चमचमाहट जगह। अरे आइए, अरे आइए आइए, अरे बैटरी का पानी मार के मारेंगे सो जाए, सब तहस नहस कर देंगे, सब तहस नहस। अरे जल्दी से आइए, साफ करा लिए पायल, झुमका और नथिया। हमारे हिबरा में नाचे मोर तक थैया थैया, भबरे ने मचाया शोर, खिले दिल के कलिया। बदला मौसम बदले नजारा, या बदला है नजरिया। हमारे हिबरा में नाचे मोर तक थैया थैया। नच लिया, नच लिया, उमच लिया, कोनो लाभ भाग नहीं है बेटी पुतोह के। बाबूजी ओ अंगना बाहर छलियो, अंगना बाहर छै के उमकै छी अहाँ? नहीं अंगना बाहर छलियो हन। कोनो लाज अहाँ के? हां है ना। कथी के लाज? भैंसुर वाला लाज। भैंसुर वाला नहि त उमकै छै। कमरो अबै के कखन से के आबि जेतै, तोरा लाज होइ छै कोनो? नहि, बस बाहर छलियो अंगना तें दुआरे। अहाँ बाहर छै के उमकै छियै? बाबूजी की कहै छथिन ये? एको रति भाई के संस्कार नहीं है। संस्कार है ना। कथी के या संस्कार है? भनसा बात करे के। या भनसे बात छै। हैं अगना बाहर छै त उमकै जानवर ना उमकै छै, उमकै। तो अपने हमरा से बेसी दिया उमकै छथिन, उनका कोन जुआ नहीं चढ़ले हन। हम की अब नाचब, अहाँ नाचै छी जवानी चढ़ल छै। है कोनो काम छले हन की आलखिन बथानी पर से घर? त घर नै भाई, घर जात नै भाई। बैठ जाथुन। चाह बनलै? चाह? तो चाह न। बुढ़बा तो दिन भर ने 75 बार चाय पिए। दारू सब नहीं पीबे तो चाहो नहीं पीबे, सब छोड़ देलिए तो। हाँ पीथुन पीथुन। हैं हम जाइ छी पथारी पर, भेज देबै चाह। अच्छा ठीक छै, जाथुन। कहि दै छी जाथुन। गल बुढ़बा कहना चाय पीबे, चाय दिन में 75 बार चाय पीता, चाय बना के दे दे। ए पायल के साफ कराओ, कानवाली के साफ कराओ, टीका साफ कराओ, झुमका साफ कराओ। ए कारी पायल भगल है तो पायल साफ करा लिया। ये तो पायल सब साफ करे वाला है, हमरो पायल कारी भगल है सब। हैया ए हाँ क्या हुआ? कल पायल सब साफ करे छियै? हाँ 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 पायल साफ करते हैं। अरे जिसका पायल कारी हो गया है, तूतिया लग गया है, समझे, मतलब बीज धार लिया है। देख ना हमरो पायल कारी भ गेलै, 3 किलो के बड़ चमकत रहा, कारी भ गेलै। अरे कितना कारी हो गया है, इसको हम ठीक कर देंगे, कर देबे ना, चमचमाहट बना देंगे। तै तोरा अहाँ के कहलो हन। हाँ तो का चलिए आओ ना अंगना में, आओ ना, आओ अंगना में, ठीक है, कोनो दिक्कत नहीं, आओ आइए, लाइए लाइए। अरे एक एक नंबर हम चमका देते हैं सब कुछ के। अरे पायल चमका देते हैं, नथिया चमका देते हैं, टीका चमका देते हैं, बाली चमका देते हैं, मंगलसूत्र चमका देते हैं, कारी को लौट के। के माँ ये तो सब कुछ साफ करे बढ़िया है। जब यहाँ से लेने से तो हमर पायल साफ भेला, मंगलसूत्र साफ भेला, झुमका साफ भेला, सबटा करवा लै छी। कहले पायल के साफ कर देबै। देखिए साफे नहीं करते हैं, अदलियो बदली कर देते हैं। नहीं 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 नहीं, इसे हम नहीं करे छी। हमर बाबूजी मारे देत। अरे गिलट के पायल हो, गिलट के ई झुमका हो, जो चीज रहेगा ना गिलट के उसको बदल के हम सोना के देते हैं। लेकिन हमर चांदी के पायल या तो हम क्या बदलू? ये चांदी का पायल है। हाँ देखिए हम चेक करके बता देंगे चांदी है कि गिलट है, चेक करके। चांदी का पायल है यो, 7,000 में किन देना रहा। हाथ लाइए, पकड़िए। जा ई की करे छियै? चार्ज है, चार्ज है। के चार्ज है? अरे आप चार्ज हैं। हम चार्ज छियै? हाँ। हम चार्ज के भेलियै? अरे आप में पावर है। हमरा में पावर है? हाँ चेक कर लिया। जा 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 जा, जा। बाप रे आ गए। है इतना जोर से काहे मार दिया? हम तो कहले पावर है, चेक के लिए हम, हमरा में पावर है, सही में पावर है। अरे हमारे कहने का मतलब हम जो चेक किए ना अर्थ, हाँ आ से अथी लेके, हाँ तो हम चेक किए हैं आप में पावर है कि नहीं है, तो तो आप चार्जिंग है कि नहीं। तो चार्ज मतलब चार्जिंग रहिएगा तकर बादे हम इसको हम देखेंगे। तो की लागल हम चार्ज छियै? एकदम चार्ज है। हाँ, फिटनेस है। तो है हमर पायल के चमकन चमका दिया। जहिया से किन ली हन 7,000 में देलकै, 7,000 में। हमर घर वाला जब बाहर से कमा के आयल रहे ना त पायल आ मंगलसूत्र बना देले छलखिन। हाँ हाँ देखिए ये कौन कहा है कि ओरिजिनल चांदी है? ये कौन कर दिया? सोनरा के दुकान से जब लिए थे तब। अरे ठक लिए। ठक लेलकै? हाँ तो ठक लिए नहीं ना, इतना चौड़ा दे दिया लेकिन अब पहचानबो नहीं किया कि चांदी है कि गिलट है। हमरा कहल के चांदी के पायल छै त 7,000 में देलकै। क्या बात करते हैं जी, क्या बात करते हैं। अभी हम आपको चेक करा देते हैं। ये आपका पायल हुआ ना? हाँ। आइए देखिए ये मेरा पायल हुआ। हाँ ये अहाँ के पायल कहानी की है ये? अरे यही में ठका जाता है आदमी, यही में ठका जाता है। चौरा देख के आप ले लिए। हाँ। लेकिन आप सोचे कि चांदी होगा, लेकिन चांदी नहीं है, गिलट है। बाबू क्रिया खा रहे हैं, गिलट है, गिलट। गिलट के पायल? हाँ तो ये मेरा देखिए एकदम चांदी है। आपको नहीं विश्वास हो रहा है तो अब ये चेक करा देते हैं। से केना के चेक करबै? दिखा देते हैं ना। हाँ, ये हमरा 7,000 में देलकै पायल, 7,000 में तो से चांदी नहीं छै। हाथ लाइए। हाथ किया? अरे ये हुआ बैटरी के पानी। हाँ इससे क्या करिएगा? अब इसको देखिए हम रगड़ के दिखाते हैं, आपको चमक नहीं आएगा। चमक कितनो मारेंगे इसको बैटरी के पानी तभी नहीं चमक आएगा। अच्छा देखिए ये हमरा हाथ पर की कर रहल छियै? अरे आपको हाथ पर इसलिए रगड़ रहे हैं हाँ। ताकि पायल के पायल साफ हो जाएगा, हाथ के हाथ आपको साफ हो जाएगा। बैटरी का पानी है जी, बाबू क्रिया कहते हैं, बैटरी का पानी है। और कभी कभी हमको प्यास लग जाता है तो फिर भी पानी क्या पी ले? बैटरी का पानी है, पानी क्या पी लिया? नहीं समझे आप? अरे कितना मूर्ख है आप। मूर्ख छियै? अरे जैसे बैटरी का पानी इस पे डालते हैं तो पायल साफ हो जाता है, वैसा ही हम भी पेट में डालते हैं तो पेट के जितना गंदगी रहता है साफ हो जाता है। यहाँ से छूटेंगे जाएंगे दूसरा खेत में हक देंगे, तुरंत क्लियर हो जाएगा। पेट साफ हो जाए? एकदम पेट साफ हो जाएगा। देखिए पेट साफ हो जाती है। हाँ जी सही बात बोल रहे हैं ना, इसीलिए ना हम कहे। ये देखिए वैसा ही के वैसा ही है कि नहीं? देखिए अरे क्या देख रहे हैं उतना। ये मेरा पायल देखिए, इसमें कुछ लगाए इसको हम ऐसे कर देंगे तो देखिए चमक गया, चमक गया। आयो तो अहाँ के चांदी के पायल तो हमरा दऽ देबी से हम अहाँ के पायल पर करू लोभ करू। अरे देंगे काहे नहीं, आप लाइए दोनों पैर के पायल लाइए। अहाँ दऽ देब हमरा पायल? हाँ तो दे देंगे। हाँ जी अच्छा ठीक है ठीक। अरे हम यही के लिए आते हैं। हाँ। गाँव गाँव सब में बेचने के घूम घूम के साफ करते हैं पायल सबको। एगो पायल कहाँ? यहाँ है ना। अच्छा ठीक है। ये देखते हैं सोना का मंगलसूत्र, देखिए सोना के मंगलसूत्र देखिए, देखते हैं कितना लाइटिंग कर रहा है। इतने बड़का सोना का मंगलसूत्र? अरे अखनते आने हैं, शोरूम से लेके आए हैं अभी। कितना सही में? अरे बाबू क्रिया खा रहे हैं, काहे आप नहीं विश्वास करते हैं? एक मिनट, अहाँ हर बात में बाबू क्रिया खाई छी कि अहाँ के 10 गो बाप य? है ना 10 गो बाप। 10 गो बाप? हाँ। से केना? अरे जैसे आप बाबू हुए। हम बाबू? हाँ हम तो औरत छियै। आपको स्या हो गया भैया। अच्छा। तो बाबू भैया हो गया कि नहीं? हजारों बाबू भैया मिलता है, हजारों जाता है हमारे सामने से। तो फिर हुआ कि नहीं बाबू भैया? ओ ई नहीं, अहाँ के अपन बाबू क्या गया? अरे अपना बाबू तो एक गो रहता है ना सबके, एक गो या बात करते हैं। देखिए मंगलसूत्र लीजिएगा, नहीं लीजिएगा तो हमको दे दीजिए। हमरा पास है सोना के हैया, या पहनने छी हम, देखे छियै सोना के है। हां देखै, ए कौन बोल दिया जी, कौन बोल दिया सोना है? सोनरा, सोना तो ठक लिया आपको। कितना में दे दिया ये मंगलसूत्र? हाँ 18,000 में। ए भगवान, आपको ठका गया ना। फिर ये कितना दाम है इसको पता है? कितने? अरे इसको 250 रुपया दाम है। 250 रुपया वाला चीज दे दिया आपको 18,000 में। बुर्बक हुए कि नहीं हुए? केना ठका गेलै से नहीं जाने। ये देखिए इसमें आ उसमें मिलाइए, देखिए सही कहै छी, बड़ चमकै है, ई नहीं चमकै है। तो एक काम करू ना, ई हमरा दऽ देबै से हम किया अहाँ पर लोभ करू? अरे बाबू के यहाँ खाते हैं, लीजिएगा तो वो भी खोल के दीजिए। देखिए हम धंधे करते हैं, गिलट सामान लेते हैं, नकली सामान लेते हैं, ओरिजिनल सामान हम देते हैं। सच में? हाँ तो दऽ दे हमरा ये बाबू क्रिया। ओना तऽ बहुत बाबू भैया। देखिए फिर देखिए, मजाक नहीं करिए, मजाक नहीं करिए। देखिए लियो, हाँ हाँ हमरा दो नहीं है, हमरा दो नहीं है के my के तोरी बहिन तो ओरिजिनल सोना लग रहा है, चांदी के पाया। हां ये आप देखिए कते चमके है, कते चमके, बड़ निक। अरे से खुश हो जाएगा, से खुश हो जाएगा, कोनो तरह के दिक्कत नहीं होगा। अच्छा देखिए कोनो बात होगा तो हमको फोन करिएगा। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, फोन कर दे। हाँ चलते हैं जी। हाँ चलते हैं तो। आप बहुत सुंदर हैं। हाँ अच्छा है। और माइयो कहे बचपन में हम बड़ सुंदर छिए। अरे हम भी तो पसंद करते हैं आपको। हाँ हाँ क्या बताए आपको, क्या बताए, मेरा बहुए नहीं टिकता है कभी। से कैला? अरे हम कितना बियाह कर लिया, 7-7 बियाह किए हैं लेकिन टीका नहीं। 7 गो बियाह? हाँ। अहाँ के भेल या? अरे क्या समझ रहे हैं, हाइट पर मत जाइए, देखिए हाइट पर मत जाइए। आपको पता है लुनिया मिर्चाई, लुनिया मिर्चाई जानते हैं ना, छोटकी जो मिर्चाई होता है। हाँ। वो कनबेटा रहता है लेकिन खाता है जो लोग उसको भकभका देता है, कान तक धुआं निकाल देता है, धुआं निकाल देता है। हाँ। वैसा ही हम है ना। हाँ, जाय छी त ठीक है, चलते हम फिर फोन करब अहाँ के। किया? अच्छा अच्छा ठीक छै, जा। मैं हूँ गे my, गे my, कते सुंदर मंगलसूत्र, नकली मंगलसूत्र दऽ देलियै, असली लऽ लेलियै, असली सोना के मंगलसूत्र, असली चांदी के पायल, फकटिया पायल दऽ देलियै। कहलकै से कुछ लेकर तऽ फोन करब। लेट हो गया आज जाते जाते, लोकेशन तो इधर का ही दिखा रहा है। हाँ, शायद यही घर होगा। फोपी जी है? हाँ जी घर में कोई है क्या? ओ हाँ, हम आए हैं दुकान से अपने जोल से। अच्छा हाँ की बात, बैठो ना, बैठो। बैठने का कहाँ समय है, यही हर घर जाते जाते हमको आज रात भी लेट हो गया। बोले जो उस टाइम जो आए थे गले का मंगलसूत्र पायल जो लिए तो उनका 12,000 रुपया बाकी है, तो कब दीजिएगा? कथी के 12,000 रुपया बाकी है? आ कथी के पैसा हम दो? सबटा नकली सामान सब दऽ कऽ हमरा ठकि लेलियै, ठकि लेलियै। आपका दिमाग उमाग खराब हो गया है? कथी दिमाग उमाग खराब या? देखो तो नकली मंगलसूत्र देने छली, नकली सोना के, नकली चांदी के पायल। पढ़े लिखे हैं कि नहीं लिखे हैं, हैं? और ऐसे काहे बात कर रहे हैं? आपको डुप्लीकेट सामान देंगे? हाँ जो भी अपना दुकान खोले हुए हैं कोई भी सामान दिए आपको बिल दे के दिए हैं कि ऐसे दिए हैं? जे सोना चांदी साफ करे वाला आयल छल। हाँ हाँ पायल मंगलसूत्र सब वो हमरा कहला बेचारा कि नकली है के, जो सब सोना चांदी साफ करने। हाँ जो घूम घूम के साफ करे से। आ देखियो वो हमरा सोना के मंगलसूत्र देलखिन, देखियो कते चमचम करे, कते चमचम। आ ई पायल देलकै हन, पायल। भगवान, हे भगवान, सत्यानाश कर लिया, सत्यानाश की बात, ठेक लेली की? आय अरे आ चाहली कथी ठेक लेब, अनपढ़ गवार है त। अरे अनपढ़ गवार छी त ओतबो नै कि नहीं बुझै छी हम कुछो, पैसा कौड़ी बुझै छी कि कते में की होइ छै केना की होइ छै। भगवान किससे बात करे, घर में कोई गार्जियन उर्जियन नहीं है? आपको समझ में नहीं आ रहा है? सबसे बजे रहा है, बजे जा रहे, बजे जा रहे हैं, समझ में नहीं आता अहाँ के ये धंधा ठकै के ये धंधा। ए भगवान तो पागल कर दे। अरे आपने डुप्लीकेट सामान लिए, आपको ठग कर चला गया होगा। सड़क छाप से अगर साफ करवाइएगा, उन लोग का काम में क्या होता है। अगर आपको डुप्लीकेट लग रहा था तो हमारे दुकान पे आते, दुकान पे आते हम आपको डुप्लीकेट लगता है 10 आदमी के लेके आते, केस कर देते हैं। आपको हम डुप्लीकेट सामान देंगे वो भी पक्का बिल के साथ। बात करते हैं, दिमाग नाम का कथी का उजैता है, कथी का उजैता है। ओ बाबा आप बोले आपका आपका पुतोह तो नाम कर लिया, क्या हुआ से? जो सामान हमारे दुकान से ले गया था उसको डुप्लीकेट बताकर वो तो किसी रस्ते छाप को जो साफ करने वाला रहता है पायल वल, उसको जाके दे दिया, चेंज कर लिया। देख लीजिए, देख लीजिए, ये गिल्टी वाला सामान लेके चला आया। सोना के नहीं है, लोकल है, नहीं है ये, ओरिजिनल नहीं है सोना। अगर आपको संदेह लगता तो हमारे दुकान पे आते हैं, हम ऐसे आए हैं पूरा कागज के साथ पूरा बिल लेके आते हैं। हम सोना नकली में ठका गेलिए, तो ठकाए हैं तो। हे भगवान, हे भगवान, हम की के लिए, की के लिए बाप रे के my के my, वो हमर पायल भर के हम मंगलसूत्र सब 30,000 40,000 का सामान लेने चलो से हम ठेक कर चल गए नकली दका। टोटल आपका 42,000 हुआ था, ठीक है, जिसमें आपका 12,000 रुपया बाकी है। हमको 12,000 रुपया दीजिए। देखिए हमारा स्टाफ भी है, सबका पेमेंट करना पड़ता है। पैसा दो, हम तो बर्बाद हो गए, ठका। अरे आप बर्बाद हो गए, इसमें हम क्या कर सकते हैं बताइए तो बाबा, आप क्या करेंगे बताइए? ये कह रहा है पछता रहे हैं, सामान बेचावे के कमाते कमाते सामान ककरो से बदल लेलो, ककरो से। बाबूजी हमरा की पता, उ त कहलखिन कि नकली है, साफ करे वाला आयल छले, क्या त फेंक लेलक सब चीज। बताइए, ये 150-200 का चीज ये हमको कह रहा है सोना देके गया है, और जो चीज हम दिए हैं ओरिजिनल चीज वो चीज उसको दे के चला गया। वो कह छले अथि मंगलसूत्र दिया के। हाँ तो इसी तरह विश्वास कीजिए, चलता फिर आदमी से इसी तरह विश्वास कीजिए तो फिर हम लोग दुकान को खोल के क्यों बैठे हुए हैं? अरे भाई कोई भी सामान लीजिए, कुछ भी हो क्यों नहीं, तो पक्का बिल के साथ लीजिए। हे भगवान, और अहाँ तो बिल देने रहिए तैयो हम केना भूल गेलिए, वही फ्रॉड के बात में चल लेलिए, हम असली सोना त कहीं नकली ल लेलिए। हे भगवान, हो गए आप हमर घर वाला जब बोलते चढ़ चढ़ के मार लगते हमरा, लगने वाला काम कर रहे हैं, कुछो नहीं देते। लिया न चाय चोरी के केते मार मारस हम फोन करै छी। बाबा बाबूजी नहीं कहथिन, नहीं कहथिन, हमर बेटा कमाते कमाते तबा गलती भ गेल बाबूजी, गलती भ गेल। सुनिए ना, हमको लेट हो रहा है, देखिए आपका घर का मैटर है। क्या लेट होता, हम कहां से देंगे? अभी लुटा गया तो कहां से देंगे? देखो सुनो, ऐसे कैसे बात कर रहे हैं आप लोग? जानते हैं हमारा दुकान है, हम चाहेंगे तो उल्टा केस कर सकते हैं, ठीक है? एहन बात नहीं करो, हमर बात सुनो बाबूजी, आप शांत रहिए। कहले उनके कुछ दिन के मोहलत और तो दिया ना, जेना पैसा होते तेना अहाँ के दऽ देब, लेकिन हम तो लुटा गेली, बर्बाद भ गेली, हमर असली सोना चानी लक। थोड़ा लाइनिंग का बात कीजिए, लाइनिंग का बात कीजिए, ठीक है ना? कल या परसों 2 दिन के अंदर हमारा दुकान पे आके देके जाइएगा, ठीक है? कुछ महीना के, कुछ महीना उन्हें नहीं सुनते हैं, ठीक है? हम जाए छी। अच्छा ठीक है, नहीं तो वो जो नंबर दिया हुआ है वो आपको पति को कॉल करेंगे हम। नहीं नहीं नहीं, आपने फोन करिएगा, हम करेंगे। और एक बात सुन लीजिए, कभी भी कोई भी सामान लेना हो, दुकान खोला है सड़क पर, ऐसे नहीं खोला है, कोई भीख मांगने के लिए नहीं खोला है। कोई भी सामान लीजिए बिल के साथ सहित लीजिए। अगर आपको दुविधा लग रहा है, उसमें कोई संदेह लग रहा है, उस फिर वापस आइए, दुकान को दीजिए, दुकानदार को दिखाइए। इसे चलता फिर आदमी से नहीं कीजिए ऐसा काम। ठीक है, हम चल रहे हैं बाबा, चल रहे हैं, दुकान पे भिजवा दीजिए कल परसों। आप की हेतै बाबूजी? अपना बेटा के नहीं कहथिन, नहीं कहथिन, नहीं कहथिन, हमरा तो बहुत बड़का गलती भ गेल। अब हमरा से पूछतै, हमरा से त की कहबै जवाब? अब कोई भी काम करे से पहले हिनकर बेटा से, हिनकर बेटा से हम पूछबै, हिनका से पूछबै, नहीं त नहीं करबै। हम जाइ छी बथान पर। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब केना हम ठका गेली, लुटा गेली, बर्बाद भ गेली। ही हमर असली सोना चानी ल क नकली सोना चानी द क ठकि लेला हमरा। वे उनटे कहै छलै कि नकली है, नकली है, बुझियो त केना हम ठका गेली। लेकिन अपने सभी बात पर ध्यान देब, नहीं ठकाब। कोई भी राह चलता इंसान पर भरोसा नहीं करब। जेना कि जाकर सामान अगर कुछ भी लिए के हुआ सोना चानी के, तो दुकान में जाओ, कोनो ज्वेलर्स, बढ़िया ज्वेलर्स में जाओ, जे कि हाँ नामी गामी हो, ओतऽ से सामान लो, पकिया बिल के साथ। नहीं तो हमरे जी का अगर मूर्खाई वाला काम करबे तो यही न ठकेबे। राह चलता इंसान पर विश्वास करबे तो यही न ठकेबे। ताहि दुआरे कहै छी हमरा जी का गलती अहाँ सब नहीं करब, नहीं करब। कहीं भी कोई सामान लेब तो पकिया बिल के साथ लेब।